कुकुरो के अपन एकटा जिंदगी होइ छै ने। ओ 3टा कुकुर रहे अहाँके, अहिना एकठाम उपनयन के भोज होइत रहे, तो तीनू कुकुर आबि कऽ पंडाल लग में ठाढ़ भऽ गेलै। तो ओकरा सब धा धा कऽ के जेना अखन भगलियै तहिना भगा देलकै। लेकिन तरकारी के खुशबू जे अबै तऽ तीनू कुकुर के बर्दाश्त नहि होइ। तऽ तीनू कुकुर अपना में डिसाइड केलकै जे बेरा बेरी जल आ एकटा के चीख के आयब जे केहन बनलैया। नहीं हे, 3टा छलै, 6टा के 3टा तोरा गाम के रहे, नहीं हमरा बुझल छलै, हम तऽ एखन तक 3टा छलियै बुझै, 3टा रहे। हमर तबला वाला भाई जे छथि हिनका गाम के 3टा कुकुर में ऐड रहे। गाम में मनुख नहीं है, कुकुरे रखे छी। ओ तीनू कुकुर जे छै से अपना में डिसाइड केलकै जे बेरा बेरी भऽ कऽ आ। पहिला जे गेलै तऽ हलवाई सब ओहि समय में नहीं बुझलकै, ई घुसलै, एक आध गो बर्तन में मुंह देलकै, हलवाई सबके नजर पड़लै, कोई उम्हर से चैला फेकलकै, कोई उम्हर से छोलनी फेकलकै, ढाह ढाह देलकै, बेचारा अपन भागल ओतऽ से। ई दुनू जब बाहर में रहै ठाढ़, कहलकै की रे केहन छै? कहलकै हमरा तऽ देलकौ, लेलियै चलि देलियै। ई जे दुनू रहे बाहर में, कहलकै अरे तोरी के ई दुनू तऽ ई तऽ खा कऽ चलि आयल, हम दुनू भूखले। एहिमे से 2टा जे बाँचल रहे ओहिमे से एकटा कहलकै आब हम भऽ कऽ अबै छी। ओहिसँ पहिने हलवाई सब अपन तैयारी कऽ कऽ रखने जे आब जँ एतै तऽ सार के ढौना सरका दे। हँ, जखने ई घुसलै कि कोई उम्हर से मारलकै चैला, कोई उम्हर से छोलनी, ई कोकियाइत ओतऽ से निकलल। ई जे रहै ते सरका बाँचल, कहलकै की रे दोस्त? कहलकै ए हमरा तऽ धिपले धिपले देलकौ, लेलियै आ चलि देलियै। कहलकै अरे तोरी के तू दुनू खा कऽ चलि एला, तेसर जे रहै कहलकै आब हम अबै छियौ भऽ कऽ। ई जे घुसलै, घुसि तऽ गेलै, लेकिन हलवाई सब जखने एकरा घुसै देखलकै चारू दिस सब जे छै जतऽ भोजन बनबैत रहै ओतऽ फटक लगा देलकै एकदम से, एक रति छेद नहि रहऽ देलकै जे सार निकलै नहि। एकरा तकरा बाद तऽ बुझियौ ओंघरा ओंघरा मारलक, ओंघरा ओंघरा, बेचारा अंत में नेंगराइत नेंगरा कहुना एकटा फाट बाटे निकललै। ई दुनू जे पहिने से रहे मारि खा कऽ बैसल, कहलकै कह कह केहन रहलो? कहलकै रौ भाई हमरा तऽ जमाय जकाँ सत्कार केलको, उठा कऽ बैसा कऽ सुता कऽ गुड़का कऽ कहै छला कनि आओर लेबै? हम कहलियै नहि नहि आब रहऽ दियौ, खाइत खाइत नेंगराइ लगलहुँ। तऽ बाबू ई कुकुरो जाइत जे होइ छै विचित्र होइ छै। एकटा गाममे अहाँके बिजलीके पोल गड़ैत रहै तऽ जते गाम वाला के नहि खुशी रहै ओहिसँ बेसी कुकुर के खुशी। सब पूछलकै कुकुर के, अपना में मीटिंग भेलै, कुकुर के पूछलकै की भेलौ, किया एते खुश छै? कहलकै आइ से टॉयलेट करऽ के कमी नहि छै, तते पोल गड़ा गेलै जे जकरा जतऽ मन हो तते कऽ लिहे। तऽ जी तो एते सरकार एम्हर छै। हँ, तऽ होइत रहै छै सरकार, कुकुरो के अपन जिंदगी छै। आइ काल्हि तऽ देखै छियै कुकुरो के जिंदगी में स्टैंडर्डनेस आबि गेलैया। नहि, आब आइ काल्हि अपन धिया पुता के लेल आया रहै छै। हम ऐश्वर्या राय के देखने रहियै एकटा वीडियो में, कार में एतेक टा के गलफर वाला कुकुर ओकरा कोरा में, ओकर बेटी रहे आया के कोरा में। हम कहलियै कुकुर कतेक खुशनसीब छै जे जे एकर जनमल छै से छै दोसर के कोरा में, आ जे एकर नहि जनमल छै से एकरा कोरा में एतेक गर्दन निकालि कऽ ताकि रहलै। तऽ कोनो कोनो कुत्तो बड़ा खुशनसीब होइ छै। लेकिन बहुत लोग के अखन हमरा हैया 2टा भाई बैसल छथि, मनी ई मन में शौख नहीं करिह जे कहियो हमरो कुकुर बन के आबऽ पड़े जे ऐश्वर्या राय के कोरा में खेलो। ई भाग्य सबके नहीं प्राप्त हुई थे। ये पिताजी हैं, कहलकै इसको ये पूजा करता है तुम? कहलकै हाँ साहब इसका भी पूजा करते हैं। ओकरा तऽ आदत रही वो तो तुलसी मचोड़ै के, उ कबाउछो के एना के दुनू हाथ में पकड़ के जहाँ मचोड़लकै तेहन कबाउछ लगलनि जे डायरेक्ट लंदन में जाके उ रुकलै। तऽ हिंदुस्तान एक है, ई इंडिया छै सरकार, हिंदुस्तान कहल जा सकैया। इंडिया तऽ एखन विवादित शब्द कऽ देलकै नहि, आब इंडी को की कहू सरकार, हमरा सबके तऽ बहुत बात आब बजितो अशोकर्ज होइत रहैया। लेकिन तकरा बावजूदो ओ अंग्रेज के बात यदि होइ छै ने तऽ ओ एकटा अंग्रेज एलै इंडिया घूमऽ लेल एलै, ओकर जुत्ता अहाँके फाटि गेलै तऽ ओ गेलै जुत्ता के दोकान में जुत्ता लिअ लेल। तऽ ओकरा तखने जे छै करेंसी नहि रहै और ओ दोकानदार जे छै से कार्ड से पेमेंट नहि लै, तऽ ओ दोकानदार कहलकै जे नहीं हम उधार नहीं देते हैं। ओ बेचारा अंग्रेज ओतऽ से मायूस भऽ कऽ जाइत रहै, गेट पर में नौकरबा रहै, ओकरा संगे कनी बात भेलै। नौकरबा कहलकै अहाँ बाहर निकलू, हम लऽ कऽ अबै छी जूता। नौकरबा जे छै से जूता पैक कऽ कऽ आ मालिक से चोरा कऽ जाकऽ ओहि अंग्रेज के हाथ में दैते रहे कि मलिकबा देख लेलकै, अंग्रेज के जाय देलकै। नौकरबा के बजा के कहलकै रे ओ तोहर के छलो, बाप छलो कि ससुर, तू ओकरा जूता किया देलही, ओ पाइ दऽ जेतौ। नौकरबा कहलकै मालिक हम 110% कन्फर्म छी जे ई पाइ दऽ जेतै। कहलकै से कोना, तोरा कोनो लिख कऽ देलकौ वएह? कहलकै नहि मालिक, ओकरा दुनू एके पैर के जूता देलियै, ओ बदलऽ लेल काल्हि एबे करतै तखन तऽ पाइ दैये जेतै। तऽ ई हिन्दुस्तान छै सरकार, एखन एतऽ के बुद्धि से पूरा दुनिया संचालित होइ छै। एक बेर चाहब जे भारत माता के नाम पर जोर से थपड़ी सब गोटे मिलके बजाबी। हँ, ओ भारत माता के चर्चा करै छियै तऽ जखन विदेशे के खाली गप भऽ रहलैए तऽ एक बेर की भेलै, अहाँके बाघा बॉर्डर पर में एकटा मुर्गी देलकै अंडा। तऽ मुर्गी जे अंडा देलकै तऽ हिंदुस्तानी सेना कहै ई अंडा हमर, पाकिस्तानी सेना कहै ई अंडा हमर। दुनू में बाकी युद्ध चलैत रहे। एम्हर से एकटा मेजर पहुंचलै, कहलकै क्या हुआ? कहलकै साहब ये मुर्गी अपने क्षेत्र में अंडा दिया है, ये पाकिस्तानी कह रहा है कि मेरा है। वो मेजर कहलकै ऐसा करो, दोनों जाओ हाथ साफ करके आओ साबुन से, और 1 मिनट में जो सबसे अधिक थप्पड़ एक दूसरे को मारोगे ये अंडा उसका। दुनू सेना के जवान गेले, हाथ धो के एले। भारतीय सेना कहलकै सर पहिने हम मारबै। मेजर कहलकै तथास्तु मार। ओ 1 मिनट में 70 थप्पड़ मारलकै पाकिस्तानी के खींच कऽ। तकरा बाद पाकिस्तानी सेहो हाथ सुरफुरेलकै जे आब हम मारबै। हिंदुस्तानी सेना गट्टा पकड़ि लेलकै, कहलकै रे भाई सुन, एकटा अंडा के लेल मारि पीट केनाइ ठीक बात नहि होइ छै, ले हम तोरा दै छियौ, तू लऽ कऽ चलि जो। तऽ ई इंडिया हिंदुस्तान छै सरकार। तऽ ताहि लऽ कऽ हमरा सबके कतौ रही ई चीज जरूर गर्व करबाक चाही जे हम मैथिल छी और संगे संग भारतीय छी। क्लास में पढ़बैत रहथिन, बोर्ड पर लिख देलखिन लल्लन। कहलखिन रे छाड़ा सब एकर हिजे कर। एकटा छाड़ा हमरे सने कुचक्का रहे, कहलकै मास्टर साहब पहिने पूरा लो फेर आधा लो फेर लो न, लल्लन भऽ गेलै जी। मास्टर साहब नीचा में लिख देलखिन पप्पू। छड़ा कहै छै मास्टर साहब पहिने पूरा प फेर आधा प फेर पू भेलै पप्पू। तऽ ताहि लऽ कऽ सरकार हमरो हैया हमर छोटू भाई के संग एकटा पप्पू आयल छै, और ई पप्पू सेहो अन्हरिये छलै, लेकिन आब बुझाइया कोनो नीक साबुन नहि तऽ लाइट लाइट पर बुझाइ, लाइट के नीचा बैसल छै ताहि दुआरे बुझाइ। क्या बात है, कतेक दिमाग तोरा छौ। नासा वाला तकै छलै, जूली झा के माइंड चाही। हमही कहलियै रह दियौ, एखन भारत में आवश्यकता छै।